कहने तोर बाप मरला हुआ तो रोकिए नहीं सके। बाप बाप पर नहीं जो, बाप पर नहीं जो। मारते मारते ठका देबो मोगिया। मार ना जे तू एक झाड़ू मारबे, हम चार झाड़ू मारबो तोरा। मारू, मार के देखा ना तो। तो मार ना, तो मार, हम मार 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 मार। देखी। मार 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 मार। दिन खाओ तो रात ला झपटू, रात खाओ तो दिन ला। और बाप रे बेटा बाप। जाइत रहै छै, मोच पटका दै छै। बड़ा मस्त सब्जी बनल छल। मस्त किया नहीं लगे? किया मस्त नहीं? किया नहीं लगे? बनेबे कर छै तेहन हाथ से तऽ लगबे ने करतै मस्त। कहलियै एकटा बात करऽके छलै अहाँसँ। की? देखियौ, हम ई नहि कहै छी जे अहाँ नहि कमाइ छी, कमेबे खोटेबे करै छी, लेकिन जतबा कमाइ छी ने ओतबामे घर नीक जकाँ नहि चलै छै। कहैके मतलब की है? कहऽके मतलब ई छै कि अहाँ जे कमाइ छी घर दुआर नीक जकाँ नहि चलै छै आ घरे चलाबैसँ थोड़ी भऽ जेतै, किछु बचाके रखऽ पड़तै ने अग्रिम दिन लए। ककरा लए? देखियौ, ककरा लए, लोग अपनो लए रखै छै, जकरा धिया पुता रहै छै धिया पुता लए रखै ए, छै, जएह कुछ आ कमाइ जकरा छियै। नहि रहै छै से अपना लए रखै छै। नहीं नहीं, आइ तकलीफ कुछ भेल हन? तकलीफ जएह कुछ कमाइ छियै घरमे बड़ी खाना पीना देख छियै, स्टैंडी खेबे करै छियै, ओढ़ाना पेढ़ाना ठीक रहते है। ये स्टैंडरी खाना का दाल भात तरकारी अहाँ खा लेली तऽ स्टैंडरी खा लेली, औरो शौक श्रद्धा नहि छै लोकके। तऽ की अभी अहाँ अहाँके नहि चाहै कहैके छी मतलब रोज मांस मीट आबैके चाही, मछली आबैके चाही? खाय लए हम नहि कहै छी अहाँके। तऽ फेर कथी कहै लए लेकिन चाही? जतबा अहाँ कमाइ छी ओतबामे घर नहि चलै छै, आगाँके लेल सोचऽ पड़तै, ताहि दुआरे हम सोचलियै कि मतलब अखन तऽ कथीके बात चलै छलै? घरे ने चलैके बात है। हँ नहि जेना कमेलियै एको गो रुपैआ नहि है, कर्जा मांगि के आनलियै सुनू, तब हम भेलै। सोचलियै कि जे अहाँ कमाइ छी तऽ कहुना कऽ के घर चलतै। हाँ। आ हमहूँ एक जगह बात केलियै, काम खोजलियै, तऽ नहि होतै तऽ हमहूँ नौकरी करबै। ओ तऽ किछु पाइ मतलब अहाँ जेबै काम करे? जा तऽ की भऽ गेलै? मतलब एते दिन से छी परंपरा हमर घर के नहि देखलियै छल, कोई कहलक नहि कि की कोई कान कहतै? भरलक हँ? की कहतै? अहाँके घरमे कोनो पढ़ले लिखले नहि है जे नौकरी चाकरी करत। नहि, हमर माय मूर्ख तोरा नजर आबै ना छै? ओ तऽ बी ए पास रहे, कलेक्टर रहे। ओहि कलेक्टर जमाना में मैट्रिक केने रहे। चुप। बुझलियै कि नहि? आ हमर बाबू कुछ नहि करे तैयो घर चललै। घर चल आ नौकरी नहि से नहि करे देलकै। बिना किछु केने ककरो घर नहि चलै छै, बुद्धि हमरा नहि। हँ तऽ तू चाहै छी हम कनि पढ़ि लिख लेने तऽ तू जेबी पेंसिल हँ, घिसै तऽ जायब ने तऽ की जायब। पढ़ल लिखल छै ना? जहन हम घरमे पढ़ल चुपचाप लिखल रह। छी तऽ हम दुख नहि काटब, हम शरीर चलायब, काज बाप रे। करब, नौकरी करब हम, ना, अर्थ बता उपार्जन करब, घर तकलीफ चलायब। दुख कथी के? कोनो तकलीफ? जा जेना शादी पेट में विवाह- खानाइए सब किछु होइ छै, सारा दुआ पेट में खानाइए सब किछु होइ छै। हमरा नहि बोलिए बड़का बड़का झुमका पहिरती हैं? आरो, आ बड़का मतलब बड़का श्रृंगार गिरना। करे में तोरा चाही, श्रृंगार, नहि? कहै छै एक एगो घर में गुजारा करैत रहबे, अही में टुनकी टुनकी होतो पिंडा पड़त घर। के के है घर में? सारा दुआर हम छियै तू छियै, एगो घर है भऽ गेलै, तोरा 10 गो घर दिन चाही? भर खा लेली वही से दिन चलि जायत कि मरबही तऽ मुँह में पिछवाड़ा में आगो लगावे ला कोनो चाही। हाँ, तऽ एबे हाँ? करतै। बिना पाई आइ के निकाल बच्चा हेबे करतै। बिना पाई के कोनो थूक नहीं धरता हो, चाहे अपन औलाद रहो चाहे दोसर रहो। हाँ, तऽ बाल बच्चा होते अलग फेर कमेबी। ओते हम नहीं व्याख्या करऽ चाहै छी, हम ड्यूटी के देख। बात केलिए, हम ड्यूटी करब। आ तू जेबे नहि करबी हम ड्यूटी केना पर? नहीं जायब? जब तोर सैह अहाँके चाहबे तऽ- नहि करतौ तऽ तू जेबही केना गे? तऽ ए। सैह हमर काना नहीं मानते, हम सैह के तऽ खूब मानबै, नहीं कहै नौटंकी तू चाहै छी एतबा घरमे होय। कमातै कि बाप रे, जीरा है तऽ मरीच नहीं, मरीच है तऽ जीरा नहीं, हरद है तऽ धनिया नहीं, बाप धनिया रे, है तऽ कहै छी हरद। हमरा तऽ लगो मास्टरनी भौजी तोरा सिखेलको हन, बगल में जे है। धिया पुता छी ने, दूध पिलाई रखे घूमैत रहै छी, लोग हमरा सिखेने नहीं नहीं, सुनै में आबै है कि ओकरा तऽ तू जाके गपास्टिंगो करैत रहै छी ना? ओते देख, दोसर के नकल नहीं कर आ हम दोसर दोसर की के करे? नकल नहीं करै छी, हम काज करब तऽ करब। मतलब जहन हम तोर- पढ़ल लिखल छी तोर तऽ किया सएह नहि कमाइ पर करब? कोई वैल्यू नहीं ने? बाप रे बाप, बहुत सए कमाइ छै, बना बाप छी साड़ी रे। पसारी हमरा कऽ दै छी आ घर दुआर बना के कथी देखत फटल साड़ी? राजा साड़ी फटल दै छै तोरा कहियो? भिखरिया कहीं के रे। मुँह जे बोल लेला मुँह से निकाल लेला, निकाल लेला, आब अहींके निकालबो नहीं करब, हम करिया। करब नौकरी, किया नहि करब? लगले हो डेंगैया तोरा। डेंगैया जे कोनो गलत बाजब तब ने अहाँ डेंगैया करब आँय? ककरो कही गत आ नीक बात पर कही डेंगैया गत करब कि हमर तऽ सएह जे कुछ कमाए से तऽ कमेबे कर, हमहूँ कमेबे, थूक दुनिया देब। के लोग जानै छै कि तू केतबा कमाइ छै, केतबा में हमर दिन गुजारा ए होइ तऽ दुनिया दुनिया थूक के घर तोरा में देतौ। दुनिया में घर में थूक खाए तोरा के लिए देतौ। ककरो घर में थूक तोरा देतौ। थूक हमरा कथी के थूक दे थूक तोरा देतौ। जे कुछ कमाइ छी शान से खाइ छी, शान से जिए छी। देख छी कोई मुंह लगाबे हमरा से? नहि कहै छी। हैं? आ जब तू निकलबी तऽ हमरा मुड़ी गोद के चलही पड़तै, बुझलही कि नहीं? नहि कहै। आ हम निकले देबो नहीं तोरा। ओ तोरे कहने तोर बाप मरला हुआ तो रोकिए नहीं सके। बाप बाप पर नहीं जो, बाप पर नहीं जो। मारते मारते ठका देबो मोगिया। मार ना जे तू एक झाड़ू मारबे, हम चार झाड़ू मारबो तोरा। मारू, मार के देखा ना। तो मार ना, तो मार, हम मार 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 देखी। मार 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 मार। हो जेतौ डरामा। हाँ, हो जतै तऽ हो जतै। चमड़ा छोड़ा देबो हम, बुझलही कि छोड़ो नहीं? छोड़ो छोड़ो, जे तोरा के छोड़ दै छी। जै, कहियो तऽ हाथ उठा दी। तोरा के सिखल के जे 10 रुपया कमा के अइहे आ 30 रुपया खाइहे, तोरा के सिखेने हो? तू बैंक बैलेंस हाँ? रखली रुपया हाँ, तऽ बैंक रखा बैलेंस रखा ने तकी। हमरा हुनर है, हम कमा जरवा सकै छी, भतरवा के रख। देबही? रख। हैं? जरवा तू के अपना पैसा दादी के देबे, मरलहबी के दादी के देबे। जे कमाइ छै हमरा नीक लगे है। यहाँ हम एतबा में गुजारा नहीं करबो, हमरा दिक्कत होइए। हम ड्यूटी करबो नौकरी करबो तो करबो। दिक्कत होय ना हाँ। चल जो चल किया जा चल जो तू चल जाओ ए तोरे कहने तोरे कहने चल जा लोग के एते होए कि हमर सास जे कुछ कमाए घर में खाइ छी बैठ के खाइ छी आ ई निकलता कमाइ ले आई नून त तेल नहीं तेल त हाँ। नून नहीं ओहन जीवन नहीं काटा के तोर बापे दो अखन जाए, के तोर समय बाप में। दो जाए, हो। अखन के समय बाप पर गेले त मुंह में हेक देबो बाप पर गेले मुंह में हेक देबो हरदम तऽ हगी मुती पर रह बुझले? मुंह तऽ खुलल हो बाप के हमरा माय के बीच में नहीं है न त हम मरला तऽ माय कहै के छी, उ हरदम खेत मुँह कम के है। उ खेत के ओकरा सारा नहीं हो के गे हमी ने दै छियौ हमी ने दै छियौ बहुते दै छै की बहुते दै छै हम कोनो नौकरी करब तकलीफ होइतो तऽ कहिते हमरा तकलीफ होइए हम नौकरी करब जो जो नौकरी करबे पर करबै। जो ने तऽ कनी देखाबै देखी छी ने काल से केना जाइ छी ए हँ, नहीं नहीं चमड़ा ते तारे तानबो ओनही से अगर देख लेलियो अगर चाहे ककरो द्वारा सुन ओते लेलियो तऽ। हमरा नहीं झखैहे नहीं कहै छी ई हमरा समझलक कि मूर्खा भी मौगी सब नहीं रहै छै जे 50 रुपया मूर्ख पलदारी तऽ छै। पलदारी का के हाँ, हाँ। हमर दवाई में नून दुकान पर गेल तेना घोकटन रहलक काका नून नहीं हाँ छै हाँ, तू छोड़ा तऽ अथी भऽ गेलै ने मतलब है। महटरनी छी बड़का कलेक्टर के बेटी छै तऽ उ रंगर हो जेबै तहिया ओहन करबै हम आब तऽ पढ़ल लिखल छी कमा सकै छी अर्थ बड़का उपार्जन पढ़ल कऽ लिखल सकै छै छी। नमा में दू बेर फेल भेलै आराम तोरा पढ़ल कहने तोरे कहने तोरे कहने गई हाँ? ज्यादा हमरा सब बस घर छै दुनूटा बाप रे बाप सब सब चीज ला झगड़ैत रहै छै चमड़ा छोड़ा देबो समझ रे एकरा सबके जे छै मारबो मुंह कान हाथ काट देबो। मार मार रे तो निकल के जा निकल के दिखा निकल के दिखा बर्तन दर आ, ये बा, हे, बाद बनेरी हे, बनेरी छोड़ दै छियै कथी झगड़ा झंझट केने छ झगड़ा। तोरा सबसँ पूरा गाम परेशान भरे ए, तोरा गाम दुनू परेशान। आदमी से नीक बुझली ना ओ रोड पर का कुकुर होइ छै ना हाँ। कुत्ता सब उ से कुकुर नीक। बने रहे कुतिया बने रहे कुकुर पहिने पहिने हमर बात सुना तऽ सुगर के बात सुनियती एगो बात कह हिनका जे पैर टूट गेल रहै या घर के अवस्था खराब भऽ गेल रहै हाँ। तऽ काकी हिनकर चरखा कटलकै कि नहि हाँ कटलकै घर चललकै कि नहि चललकै हाँ, चलेलकै। आँय? हाँ, जहिया से ओकर अथी भऽ गेल चुप, समझाय वाली चुप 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 है काका हमर बाजऽ गलती दही। जतऽ रहतै तऽ हिन जूता से मारितत हमरा तऽ काकी हिनकर चरखा कटै तकरा बाद हिन ठीक भऽ गेलखिन तऽ किराना दोकानमे बैसल रहै छथि कमाइ छथि अपन काकी कहै छै जे चरखा काटऽ नहि आइ तक ले छोड़लखिन ना नहि आँय? अरे दू पाइ कमाइ छै तऽ और चिकन बात छै ए, ना तऽ जा दूसरा कमाए है ना ए, सुना दूसरा के उदाहरण दऽ देखै छथिन देखै तू छथिन तऽ और बढ़ा चढ़ा देबह आँय? आहो हमरा घर में आइ तक कोई मौगी कमेल के हन आ ई कहे कि हम पहिने ड्यूटी के बात काम काका करब। सुन ले तऽ तकरा बाद ए, सुनत रह। हाँ। तऽ हम कहलियै कि जे 50 रुपैआ 100 रुपैआ कहियो 150 रुपैआ कमाइ छै ओतबा मे ककरो गरीब के घर चलतै नहि। आँय? आइ काल्हि। हम कहलियै हम पढ़ल लिखल छी हम नौकरी पकड़ लै छी हाँ। जे कम से कम तोरा पैसा से मनसा घर चलतै हमर पैसा रहतै तऽ सुख में दुख में आखिर में कोनो काज होतै हाँ, की हाँ, एकदम हमरा हेतै। की कहियै यरवा फतरवा से मिले जेबै तो आँय? तब एते की? दिन तक हम यरवा नहीं रखलियै आब जब तोरा से यरवा कहियो रुपैआ रखबै। मंगले आइ तक आँय? कि पंचो द 500 अरे हमरा से नहीं मांगले चाहे गांव में ककरो से पूछला था कि कलुआ मांगने हो रे, रुपैआ ओ जे पढ़ल लिखल छै कनिया कमेबे करतै हाँ। तऽ एहिमे दिक्कत कथी हाँ, छै ओ ई मूर्ख आँय? रहते तब ठीक छली हाँ। पढ़ल लिखल आई एहन गाड़ी निकाले हाँ, है तऽ निकालबो ने। मूर्खे में ठीक रहते ई, बुझला बौआ आइ काल्हि पति पत्नी गाड़ी के दूटा पहिया होइ छै हाँ। एकटा पहिया टूटि गेला के बाद घर परिवार नहि चलै छै से ई न जानो बुझली ना हम तऽ घर चलाइए रहल छी नीक से ए, लोग ई जानै- तोरे में लागल है रे आ कमेबे करतै तऽ ओ दू पैसा तोरे आनि कऽ देतौ ना तोरे ने आनि कऽ देतौ हाँ। कोन खराब छै? पता चले कि काका, एक एकरा दू महीना में कमाइ से- पैसा आनलके सुना आ एकरा कमाइ से नीक जकाँ हमर कोटा नहीं छूटैया नून रहैया तऽ तेल नहीं तेल तऽ नून नहीं रहैया दिक्कत हम ककरा कहबै नहीं काका हम पूरा देख लेलियन फ्यूचर जब हम कमा के दै छी तब एते मारि फ्यूचर पीट के एते बात गारा नहीं गलौज सुन, ई सुन। कमेते तब की फ्यूचर करते ला 10 रुपया सोचऽ पड़ै छै फ्यूचर रे रे फ्यूचर सुन, हम सोच लेबै रे। सोच ले परिवार के गाड़ी जे छै ने आपसी तालमेल से चलै छै की पहिया तालमेल तू कर हमरा ई तालमेल समझ में नहीं आबे बुझलक रे एकर हम तऽ मतलब छै जे विश्वास तोरा नहि छौ घरवाली पर किया ने विश्वास जँ है? विश्वास नहि छौ तऽ घरवाली कथी के हाँ तखन विश्वास छोड़ि है दही। लेकिन हमर खानदानी रूल है कि घर से आइ तक कोई कनिया मनिया नहीं निकलले है काम रे हमरो खानदानी रूल बड़ छलैया हाँ। हम कहाँ ओकरा पकड़ि के लटकल छी वएह ने। आँय? नहीं लटकल छल, समय तू के अपन जानो। ए बुझल आ हमरा बीच में नहीं आयल कर कने दिमाग के ठंडा भऽ एहि बात के सोच हाँ, जहिया हमरा दिमाग ठंडा होतै ने तहिया सोचबी जो गाय घर जो घर घर जो काज पर जेबै है एते समझाबै छियौ बात नहि बुझै छी की समझाबै ला चाचा जँ नौकरी करै ला चाहै छै तऽ आओर चिकन बात छै ने है कि गाममे तोहर कनिया नौकरी करतौ बुझली ना देखा देखी सबके कनिया धीरे धीरे नौकरी करतै सबके घरमे रुपैआ एतै आमदनी हेतै है कह दे। गाम जे अच्छा, छै एक बात बता गांव में कत है काम काज औरत के लिए कत काम है गांव से बाहर जाए पड़ते अरे मनसँ भगवान के मानबही ना तऽ भगवान कतौ नहि छै आ भगवान सब ठाम छै। के कहलको काम है? कतऽ है काम? हम बुझै छी, ज्यादा अहाँके जाने के बुझै छी ना? हाँ। जो देखै छियौ एक सप्ताह में की करै छै। देखबै। ठीक रहलो तऽ ठीक, नहि तऽ फेर